चकला पुरवाली प्रसादी खो। ये प्रसादी में बेच देलिया आ जे जे खतै से से उताने खुरी जतै। जाइ छी सबसे गाँव में बैठ दिया बैठ दिया। बात बुझे ही दोस्त, एहि बेर जे जेबी ने बोलबम तो एहि बेर का डीजे के भार अपना सब नहीं लिया, कैलाकि देखली पिछला बेर कते समस्या भेल छलो, छोरा सब झगड़ा कर लेने छले आ अपने सब पर पूरा रिक्स भऽ गेल छलो। हाँ, सही बेर कर रही डीजे अपना दिया झगड़ा कर ले सार सब। हाँ। आ फंसा दे अपना सबके। वएह ने पैसो अपने सबके तीर पड़े है ने। हाँ, सब कुछ एहि बेर जेबे आ भोला बाबा के जल चढ़ा देबे आबि जेबे। भाग दोस्त कुबरी बुझाबे। रे साला डरपोक कहीं के। कतऽ से भागि गेल आँय? रे बौआ रे, आइ हम सोमवारी पबनी कैलिया। तऽ हम कथी करियो ता? कथी करबी रे पोता रे? रे कुछो नहीं करिया तू। हम नहा सोना के सोमवारी पबनी जल फूल ढार के आ देखी ना हम लताम चढ़ैलिया, चीनी चढ़ैलिया, चाउर चढ़ैलिया आ सोचलिया अपना पोता पोती सबके हम गाँव में बैठबै छियै। ओ तो लताम हमरा घर में नहीं है से, हमरो गाछ है लताम के। रे बौआ रे, एना केला बोलै छा तू? लताम तऽ केकरा घर में नहीं रहै है, लेकिन हमरा ल तेहन स्पेशल लताम निकलने छै रे पोता कि खैबी तऽ तू उतने खुरी चलि जेबी उतने खुरी। अरे पोता रे, अरे पूर सुर छियै तऽ हम प्रसादी जे चढ़ैलियै तऽ केना नहि हम गाँव में पठबै आ सबसे पहिले अपना हम प्यारा पोता के देबै। हमरा नहीं लेबाक प्रसादी उरसादी। रे पोता कैला भागल जाइ छा? कैला नहीं भागो, नहीं भागो रे पोता रे, रुक ना, कतऽ जाइ छा? हम जाइ छी अंगना। कैला अंगना जाइ छा? अरे पोता सुन लुआ, तोरा कन्या के धियो पोता छौ पेट में? हाँ है का 3 महीना के। 3 महीना के रे बहुत पोता, ई 3 महीना में तऽ खिज्जा खिज्जा खून होतै। या खिज्जा खून पी के हम महाडाइन बनबे, हका हकी के डाइन। रे और हम पोता जाइ रे, छी। रे नहीं भागना रे, नहीं भागना, ले प्रसाद ले, अपना कन्या के खिया दे ला हाथ और हम नहीं खेबो। रे रे हम बड़ डाइन छी से आ रे कोन हमरा खोचा खोची कथी हमरा डाइन से आ तक हम दिन देखल हम मुड़ मुड़ के खबै आ चिबा चिबा के हम खबै। हाँ रे पता ले ले चल दस में कपड़ा कन्या के खा ले, तू खा ना, अपना कन्या को दस में खा ले, हम अपने हाथ से खिया दे, ला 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 खा ला, अपना कन्या के खिया दियो। ढेर वाली मौगी के ये तो एक ढेर नहीं बहर भ गेलै थोची के। हमरो नाम कुबरी वाली बढ़िया न कम जो कम जो। बेलना चकला पुरवाली प्रसादी खो। एना केला अहाँ बजै छियै? कथी भेल अहाँके आ कथी कहै छियै खाय लागी? प्रसादी खो। प्रसादी? एना केला बजै छियै अहाँ? अहाँके आवाज चेंज का लगैया। हमर आवाज चेंज है तो तोरा का मतलब हो? तोरा कहै छै प्रसादी खो तो प्रसादी खो। प्रसादी प्रसादी, लेकिन एते खिसिया के अहाँ केला कहै छियै? हाँ? कहै छै खो ना खो, प्रसादी खेबही कि खिया लियो? अगे बाप, कहै छी। ओए हम अपन गुरु के काम करके खुश हो गेलिए। खो। कहै छै। छौ खाला ने? खाइ छियै, खाइ छियै हम। रुक जा। अरे ई प्रसादी तोरा खाए के जरूरत नहीं हो। ई प्रसादी कुबरी बुढ़िया के देला प्रसादी हो। कुबरी बुढ़िया क्या? हाँ, और ई प्रसादी खिया के तोहर कोई मारे ला चाहे हो। और तोरा सह के देह पर कुबरी बुढ़िया कुछ चढ़ा देने हो बुरी आत्मा। ते द्वारा हमार घर वाला हमरा चिन्ह नहीं है। अरे ई प्रसादी फेंक दे। फेंक देली बाबा, फेंक देली। अरे ई तो हमरा जब भी जब कोनो घटना घटे वाला रहे तो हमरा संकेत मिल जाए है, ताहि दुआरे हम अचानक चलि आबै छियै। रुक जो। बाबा अब की होतै? अरे कुछ भी नहीं हेतै, तोहर घरवाला। तोरा घर वाला के हम ठीक कऽ दैहियो। देखी ओकरा देह पर जे है से तोहरी बुढ़िया आत्मा चढ़ा देने हो आत्मा। ए एम्हर या। हम छियै नहीं यार। एम्हर या, तोरा की बुझ पड़े हो ई ओकरा देह पर चढ़ि कऽ और ओकरा कुछो कऽ देबै उ भऽ नहीं सके हो। ए, काली कंकाली कलकत्ते वाली, मेरा वचन जाए न खाली। कुछ नहीं है तो तोरा घर वाला के ये उठो ना। कुछ नहीं है तो ये हाँ। ले ले पूछी ये पूछी। ये कथी भेल? ठीक भेल ये? कथी भेलै? ये अहाँके कुबरी बुढ़िया थलका प्याज देने अब प्रसादी ना कथी कथी मिला देने छलैया। हाँ निक रह बाबा। अरे ई तो बहुत बड़का घटना घटे वाला छलो, ई तो सही टाइम पर हम आबि गेलियो। तोरा कुबरी बुढ़िया प्रसादी खिया क और तोरा घर वाली के खिबेला चाहे छलो और ओकर कोख मारेला चाहे छलो, ताकि तू कहियो बाप नहीं बन सके छली और ई कहियो माय नहीं बन सके छलो। ई बुढ़िया के एहन जरूरत? अरे गलती तो तू केन छली ना, तू ना ओकर प्रसादी खेली हैं? और तू अपना हाथ से खिबे छली, एहि दुआरे की तोरा देह पर आत्मा छलो चढ़ा देने। हमरा तऽ कुछो नहीं समझ में आबै छलै। हाँ यार, हमरा नहीं चीनी छलिया साफ या। अच्छा कोनो आज बात हमरा नहीं। 3 महीना के धिया पुता या कुछ जो भऽ जेती तऽ हम मरे जेतियै। अरे कुछ भी नहीं हेतै, अभी से जे है से हम पूरा गंगा जल छीट दै छो तोरा बाबा, दुहाई पर, कुछ भी कनि नहीं हमर हेतौ। घर वाला के कनि बढ़िया से देख दो। हाँ कोई बात नहीं। आ घर के कनि बान्हि छानि दो। ओम खूम जो हे काली माँ दया कर एकरा सब पर। ले कुछ भी नहीं तो आबि जे हमरा कुट्टी पर जंतर देबो, काल तोरा जे है से बांका नहीं बिगाड़ सके हो तोरा सबके। ठीक छै? ठीक छै।